मिथिला के धरती से हम डॉक्टर सुमित झा अहाँ सब गोटा के गोर लगे छी। आइ हम बात करे जा रहल छी यूरिक एसिड के बारे में। एहि वीडियो में आगा अहाँ के हम बताएब कि यूरिक एसिड के बढ़ जेला से की की समस्या उत्पन्न होय छै, ओकरा घटाबऽ के लेल होम्योपैथिक के बिना साइड इफेक्ट के कोन कोन बेस्ट दवाई छै, ओहि के साथ साथ अहाँ के अपन खान पान में की परहेज करक चाही जैसे यूरिक एसिड अहाँ के शरीर के अंदर में घट जायत। तो पहले जाने छी कि यूरिक एसिड बढ़ जेला से की की समस्या होय छै। यूरिक एसिड बढ़ला से ज्वाइंट के अंदर में स्टिफनेस आवे लगे छै, जोर जोर में आदमी के दर्द हुआ लगे छै। यूरिक एसिड के जे क्रिस्टल्स छै ओ हमर सबके ज्वाइंट पर जाकर जमा भ जाय छै, जाहि के कारण से जकड़न महसूस हुआ लगे छै, सूजन भ जाय छै ओहि के अंदर में और दर्द सेहो हुआ लगे। ओहि के अलावा किडनी खराब भ सके छै, हार्ट अटैक भ सके छै और विभिन्न तरह के स्वास्थ्य समस्या उत्पन्न भ जाय छै। आप जाने छी होय छै किया? खराब रहन सहन के कारण, खराब खान पीन के कारण और कम पानि पीबा के कारण यूरिक एसिड के स्तर हमर शरीर में बढ़ जाय। तो चलू आब हम अहाँ सबके बतबै छी होम्योपैथिक के साइंटिफिकली रिसर्च दवाई के बारे में जे 1 महीना के अंदर अहाँ के यूरिक एसिड लेवल के घटा देत। वो दवाई छै हाइड्रेंजिया क्यू, आर्टिका यूरेंस क्यू और ऑसिमम can Q. एहि तीनू दवा में से 15-15 बूंद आधा कप सुसुम पानि में मिलाकर भोर और साँझ 2 टाइम लेबाक चाही। चलू अहाँ सबके आब हम बताबऽ जा रहल छी कि यूरिक एसिड अगर बढ़ जाय तऽ की खेबाक चाही और की नहीं खेबाक चाही। पहिला चीज जे परहेज करऽ के छै ओ छै खस्सी के मीट। ओकरा कोनो हालत में नहीं खायके चाही, ओहिसँ पूरा तरीका से परहेज करऽ के चाही। ओहि के अलावा सोयाबीन सेहो यूरिक एसिड के बहुत ज्यादा बढ़ा दै छै। चना दालि, रोज रोज चना दालि के सेवन नहीं करऽ के चाही, कहियो कताल अहाँ खा सकै छी। Cold drinks, packed food, processed food, एहि सब चीज से पूरा तरीका से परहेज करू। और अगर वजन ज्यादा है तो वजन के घटावे के पूरा पूरा प्रयास करू। अगर अहाँ दूध पीब रहल छियै तो ओहिमे से छाली हटा के दूध पीबू। विशेष कोनो जानकारी ले अहाँ हमर व्हाट्सएप नंबर पर संपर्क क सकै छी। अगर अहाँ ई चैनल पर नया एलहुँ हैं तो अहाँ सबसे विनम्र निवेदन है कि हमर ई चैनल के सब्सक्राइब क दियौ। जय मिथिला, जय मैथिल।